धर्म की जय, पाप की जय। पाप की छै नहर दीवार की जय। तू सब हमरा कैला बोलौला हो दसवीं में, भरल दसवीं में। की नाम छ हो मालिक? हो हमर नाम छ हो फुलमतिया देवी। जय है पूरा भैया मैया के बजिया आया, जय है पूरा भैया मैया के बजिया आया, सोना पूरा पूरा मैया के यारोला बा बोला गोवाला, सोना पूरा पूरा मैया के यारोला बा बोला गोवाला, मेरी मेरी गरदा मालिनी आगे हाय हाय। हम विदेश के बेर जाय ला कोशिश कैलियै लेकिन मीडिया कर में छटा जाय छियै। कथी भाग में लिखल की नहीं देखो एक नजर। चिंता नहीं कर बच्चा, तू हमरा दुआर में आयल छ, हमरा दुआर से कोई नहीं घुर के जाए है, तू चिंता नहीं। और ये ठीक रहे छियै, काठमांडू जाइते मतलब छाट दे है। ठीक भय तो सब समस्या दूर हो। अच्छा ले, तू हमरा नाम से पूजा करिए, तोरा सब कल्याण दूर हो। हम विदेश जेबै ना? हाँ चल जेबे, चल जेबे, चल। हमरा नाम से पूजा ढारिए तू। हाँ हाँ पूजा ढारि देबो। या हमारा घर में एको रत्ती कथू के ओते साइज बाज के बेटी के बियाह केली, आई दुर्गा मैया के नजर नहीं। सब साले खोइछ भरै छियै, हमरा बेटी के खोइछ नहीं पलटल भेलैया। हमरा कते दिना दुख देतै मैया तकर कोनो गप नहीं देखै छी। माय गे, हां तू कैला तो अकेला बैस के कानै छ? कहि दा जे छल हमर किस्मत में से भ गेलै, तू कानला से किस्मत ठीक हेतै? गे बेटी गए हम नहीं सोचलिए जे तोरा धिया पुता नहीं होते तब ओना जे है घर के लोग बात कहते, पढ़ल लिखल लोग ताकि के बियाह करे कैला जे कोनो तकलीफ होते तो पढ़ल लिखल अपना नजर से देखते। से हमरा बेटी के दी 4 साल ने भेल छलैया बियाह के, कते योग्यता गेलै कोई त चुप ना। अब कथी करबे, ओकरा सबके दिमाग ओतने बुझली हे, ओतने दिमाग ओकरा कथी कह जेबे। चिंता नहीं कर बेटी, जेना होते तेना जतऽ राज राज देखबऽ पड़तै हम तोरा देखेबो। आ ओहि के लागी एते बड़का बात अखनी 6 महीना से घर पर बैठे ने हो। कथी भेलै काकी? नहीं कुछ भेलै या कनिया, कुछो नहीं। तो कैला कानै छियै? दिन ला कानै छी। दुर्गा मैया सबके गाँव में अबै हंसी खुशी रोक, आ एगो हम ही यहाँ दुखियारे छी, हमरा बेटी के नजर नहीं फेरै तै पर कानै छी। नजर नहीं फेरै है? ये चलू ना ओकरा ओला बैसकी होय है, देखा सुना देबै। जकरा धिया पुता नहीं तक देखते तब भ जेतै। हां भ जाइ की, चलू ना धामी सब आइल है। हे बेसी दिना नहीं भेलै या कम 4 साल भेलै या बियाह के, एतबे में एकर सास ससुर अगुता गेल, आधा दबर भगा देलकै आ कहै है जे धिया पुता के चेक ई करा दियौ। अब हम ही कते करबियौ। हां एक बार जे देखा देबै नै त सब समस्या दूर भ जातै यहाँ के। होते गे बेटी, दूर ओते कैली तो नहीं भेला, आब एकटा बैसकी पर जाके हेतै। सुन ना, कहै सब रास्ता जे बंद भ जाइ ना त दुर्गा मैया कोनो जादू करी। आ अखनी 10वीं में 10 दुआरि खुलल है, हरेक रंग के देवी देवता सबके गोहराबऽ पड़े है। एना कर तो चलि जो गोसाई लग से एगो फूल लऽ कऽ आ तो यब या चलै छी ओतऽ। हां कनिया सलामिये धऽ देब। हां जो जो कोठी चक्का पर तो सुमारि लिए अपना गोसाई के। की करै छै कनिया बड़े तब भगा देने छलियै से 6 महीना से घर पर बैठल है। मेहमान के कहै छै तऽ कहै चेक करा दियौ एना करा दियौ। अहाँ जाउ हम दुनू गोराइ अबै छी। हां हे याद के हम पिपिये धामी ल। हां पिपिये धामी ल होते जा। जे मांग केहन केहन के ठीक भ जाय है। जब जाय हो पीपी धाम जाय हो दुर्गा मैया हमरा बेटी के यश राखो, हमरा बेटी के यश राखो। चल ना। दीनानाथ की जय, जय जय दीवारनाथ जय हो। के छा तो कैला राज राज बउआ छा, कैला हमरा पने देखै छा दया कैला न करै छा से पहिले कहत तोरा न बने बउआ छी हम। तोर बउएबे करबे, तू बउएबे करबे, तू हमरा पूजा कैला ने ढारै छी। कैला हमरा से कोन गलती भ गेलै? दिन राति त पूजा करै छी। नहीं तू हमर पूजा नहीं करै छी, तू सबके पूजा कर छी, तू हमर पूजा छोड़ दै छी। नहीं हम अनहर छी, हमरा नहीं सुझाइया, कनी देखा देबा कोन ढंग से पूजा होइए ना तब ना करबै। तोरा अनहर केलकौ के? हम ही केलियो अनहर। कैला केलियो? तो ना पूजा हमर नहीं केली तै दुआरे तोरा अनहर केलियो। देख महाराज अखनी तक तोहर नाम नहीं जानै छी, अब के देवी छा केना छा तब ना करबै। हम नेंगरा के सवारी छी। नेंगरा? हां। गई दैया के नेंगरा गोसाई हमरा नहीं, हमरा गोरैया बाबा है। है हमरे नाम है गोरैया बाबा। है गोरैया बाबा है तोरा 7-7 दिन पता जब तुलसी पता देबे करै छियै। हमर बेटी के 4 साल बियाह के भेलैया, बड़ पढ़ल लिखल घर में केलियै, अब तो एक नजर नहीं देखै छह, धिया पुता नहीं भेलैया तै चलते गाँव से भगा देलकैया। कनिका ओकरा फूल विभूत दह ठीक कर, जे पूजा लगतै से हम देबै। हम देब? हाँ। तोरा पूजा करऽ पड़तौ, गंगा स्नान करऽ पड़तौ। करबै की कैला ने करबै? आँय 1 लाख से बेसी हम डॉक्टर वैद्य ने खर्चा केलियै। हबे पूर्णिमा, पूर्णिमा हम जाके कमला में स्नान करे पड़तौ। हाँ करबै की? करबी ने, बेटियों के करबा पड़तै। हाँ सबके करबै। अच्छा ठीक है, सब परिवार बच्चा भ जैतै। हाँ भ जैतै। दा फूल दा। हाँ सब चो भ जैतै। फूल दा, फूल दा घर के फेरी होई है। चला जा ठीक भ जैतै। जय एक संगे में रखते की खेबो करते हेतै। आ जे जे सुत है ना तेन धले ते माता में बुझला ही। हां तकिया में का घुसिया लिया फूल के बहुत अच्छा गोर लगे छिया बाबा। हे गलती माफ करिया, हमर पूजा करनाइ नहीं छोड़िए। नहीं छोड़बै, नहीं छोड़बै, सप्ताह में दै छियै हम 8.5 दिन पर करबे करबै।